देख बौआ, सुन ले। की कहलो बा सुनै छियै? सुनै छियै, बोलो ने। एहि बेर आराम से रहिया हुआं पर। आराम से मतलब? तोहर 22 गो शादी टूटि गेलो हन तोरा चक्कर में। तोहर हरकत सब ठीक नहीं हो। तेसवा लगन दे के जा रहल छियो, यहाँ कम से कम फोन से नहीं बतियै है। आ ई है। ये घर है लड़की ये के। घर है? हाँ। भाई, शादी टूटिए जेतै तऽ की हो जेतै? हमरा गर्लफ्रेंड कमे देख- नहीं देख। पड़त। समझावा आब तो। दुनिया में देखे छ, घरवाली शादी के होई है तऽ कांध पर चढ़ के कमाए खोजे, आ गर्लफ्रेंड के तऽ कनी मनी देबै, अपन ऐस के दुनिया जियो। चल। हे सरवा, हिनो पड़ी ये बात। शुभ शुभ बोल जे भ जाए ई लगन में तोरा शादी। मौगी देखे छ, शादी है तऽ कोई हमर बिंदिया ला पैसा लाओ, तऽ हमर ए, सेनो टुकड़ी ला पैसा बियाह लाओ, भऽ तऽ जेतौ। हमरा खाना खर्चा ला पैसा ला, ओते चुप, के चुप, चुप। परेशानी झेलतै। कोई सुन लेते यहाँ अच्छा, पर। चुप छी, चलो। लड़की के घर आ गेलै। हाँ। हाँ, दहा एहि नहीं बतिया। अरे सरवा, बियाह भऽ जेतौ, हम सब बराती आबी, अगुआ छी। उम्हरो से शर्ट पैंट के कपड़ा मिलत, इम्हरो से मिलत, दू दू जोड़ा मिलत। आब की चाही? उहे ला तऽ हम तोहर लगन में भीड़ल छियो। अरे सरवा, 22 गो कैंसिल भऽ गेलै, चश्मा लाल छियै। अरे अपन बड़का बेटा में तऽ इहे कपड़ा देन छलियौ ना? हाँ हाँ। सरवा, तऽ तू हे कपड़ा के तखन ओते दिन से रेलै छी? हम भरि जिंदगी अगुवाइये कराबै छियै ना, उहे कपड़ा में जिंदगी बिता दै छियै। कुर्सी एगो लागल है, बैसू, आओ। आ उ हमरा लेल है। हम बजाबै छी बोला, लड़की के बोला, भाई के। हाँ। यो बानवीर भाई छी यो। छियै यौ? ई कोन नाम है रे बौआ? के छी? आने के लिए छाल कुटुम लाबे ला। शादी ला जे बहिन ला कोने हाँ। छलियै? हाँ, से लाल छी। लाल छी। ई भेलखिन लड़का के बाबू। बाबू लड़का? ई भेलखिन लड़का। लड़का केना खाड़ है लड़का। कुर्सी आन के दियो ना, नहीं तो ये पर बैसा दियो। बैसा दियो, रखल होते काम के घर है। बैठू गा। बैसू। बैठू। इहे पर। की होता है? हाँ, बैस बैठू ना। जा। कोई बात नहीं, कहीं तो बैठी से मतलब है एखन। बुझला, दिक्कत नहीं मानी। हाँ, भुइयां में बैठा देलके तऽ की होलै? कुछ नहीं होलै उ छै। चिंतो कऽ के बियाह भऽ जाय के चाही। हाँ हाँ। 22 गो टूटल है से केकरो नहीं पता चले के चाही। हाँ हाँ, ई तऽ कहै ई सुनै। पहिलौठे है। मतलब पहिला घर देखी है से कहे के है। हाँ हाँ। कथी बाजै छियै? आगे बढ़ा। ओ हुनका कहलियै बजैयौ ना, जाउ ना, कनी लड़की के बजैयौ ना। बजबै हाँ छी हाँ अहाँ बौआ सब। बजा के ले ले आबा। ए ए छोटी। लड़की बड सुंदर है। हाँ। एहि बेर कहिए लड़की है। हाँ हाँ, ई बेर नहीं भागे क्या है कन भाड़े की। कुटुम सबके साम आलतू फालतू नहीं बजिए। हाँ, प्रणाम करबै। आँय? प्रणाम नहि करबै? गोर छू, लड़का के पप्पा भेलै। नहीं नहीं, गोर छुए के, हाँ हाँ हाँ, गोर छुए के वैसे भी जरूरत नहीं छलै। कुर्सी दऽ दहना बैठेला। आय, हम किया दिए? हम कुटुम भेलिए। ओ ई नहि भूला कि 22 गो टूटि गेल है तै समय केन तू एडजस्ट कऽ के कला। हाँ हाँ, अल्लाह। कते अहाँ कान में खुशू खुशू करै छी बार बार? कहलियै कुछो नहीं। की हो जेतै? केकरो माय बहिन है ना, तऽ ओकरा कुर्सी पर बैठे दह। हाँ। लिअ, बैठू। नहीं नहीं, पहले बैठे से पहले कनी चलाब हम लड़की के। ओतऽ से चलि लड़का के चलो नहि लेके फ्री हो देखलियै। लेते, अहाँ ठाढ़ रहू। हाँ। एनी ठाढ़ रहू। घर से चलि के आनि लेलियै से नहि देखलियै। बैठ छोटी, बैठ। बैठू। आ कहूँ नेंगरी हो तब? ए, देखै नहि छै चलै छै नहीं से। नहीं है, आइयो। नेंगरी लड़का रहतै तऽ कथी उठा के फोन में लागल है? कुछो करबो करे है कि नहीं? हो हो, फेर मोबाइल वाला लफड़ा होए, मोबाइल हेलो, बंद कराबा हाय, ना। कैसी हो? ए सरवा, मोबाइल बंद कर तब मारबो ही पड़ी। ई तैसमा है, बैसमा कटि गेलै तऽ ई तैसमा है। मोबाइल बंद करके रख रे सरवा। बाबू वीडियो कॉल बात कर छे, तू कैला कछ काटे करे? ए, देखा तो मना बंद कर। मंगनी में रुइस रहते ओना। ये सरवा हियाँ कटतौ, उ तऽ हौ कन तोहर अथी ना जे तो रख रख। हाँ हाँ, आगू अच्छा, बात ठीक है, करू। कन। आगू केकरा से बात हाय हेलो करू। करै छलै? ककरा से बात करै छियै? नहीं, केकरो से, हमर दोस्त सब है कन, ऐसन कोनो कोनो छोरी बात के नहीं। चक्कर नहि ने यऽ? नहीं। छौरी के की चक्कर? छौरी के चक्कर है तो थोड़े ना शादी करे लायती हम अपना बाबू के साथ है। कहि दिअ, हमर ननद के जिंदगी नहि बर्बाद कऽ दे कोनो छोरी मौगी के चक्कर मे। देखियो, ई अहाँ सब गलत फहमी में नहीं जाओ, अहाँ के ननद के जिंदगी आबाद होत, बर्बाद न। एखने तऽ फोन पर हाय हेलो करै छलियै। अब देखियो पता नहि ककरा मोबाइल कहने है, छलियै। अभी मोबाइल के दुनिया है, जाऊं डाटा चालू छोड़ो, किया कोनो बात नहीं, मोबाइल में वीडियो बात कॉल करै छौ ना। आ गेल। यो देखियो। देखियो, यहाँ फोनो आबि गेलै। दोस्त लड़का सब यौ। करै है काम वाला सब। यो लड़का के ना बहुते बिजनेस चले है, तऽ कस्टमर सब फोन करैत रहे है। लड़का बिजनेसमैन है। ई की नहीं करे है, एहन कोनो काम नहीं होते जेकरा से छूटल होते। कोन बिजनेस करे है? यो लड़का तऽ सब बिजनेस करे, किते हम गिना, लड़का तऽ हरिया इंस्पेक्टर है। हरिया कहते। हाँ। नहीं बुझलियै नहीं। जेना पुलिस में इंस्पेक्टर होय तऽ सबके अथी होय ना, तेना ई हरिया बर्तन के इंस्पेक्टर है, चमकाबे है, उहे में बर्तन आदमी बेचे खाना है खाए। लड़का। है है देखिए। बर्तन बेचे वाला ने कहियो हरिया इंस्पेक्टर, कहियो हरिया इंस्पेक्टर। हरिया इंस्पेक्टर। हमरा लगा हाँ। बर्तन मांजैयो। नहीं अच्छा ई सब नहीं। बात छोड़ू, आ पूछियो। पूछियो काका, पूछियो। जे पूछे के है। इधर आ पूछियो, सब नाम पता की हमरा भेल? बहिन के। छोटी। आ गाँव? बस्ती। बस्ती। सही में? तो सही में ना गाँव में आके गाँव के नाम पूछे हाँ हाँ हाँ, पूछम सही ना में झूठ में तऽ कहै कहूँ छियै। आगरे में जाके अथी होते तब। लड़की देखू ना चुपचाप। आ क्या फुट होबै यहाँ? उठा के नहीं पिलिए इंची आ टेप से। 5 फुट उठू तऽ हम नापै छी। लड़की देखबै कि नाटक करबै? कहू। नाटक कहाँ हम करै छी? लड़का के तऽ नहि नापै छी, आँय? नापू गन हम हमरा कहाँ लड़का करै के छी? नापबाक चाही ना। आ छौड़ा उड़ा से नहि ना भेटू। ए काका, ई कोन सवाल पूछै छी हमरा बहिन से? देखियौ, हमर उ सब लाइन में हमर बहिन नहीं रहे। नहीं नहीं। ए आगो केहन कुटुंब के लऽ लिया, ई सब बात पूछे नहीं करे के हमरा शादी नहीं करते के तऽ। बिगाड़ा नहीं, ई भूल जाइ छा तू पूछे बेर में कि 22 गो टूटि गेल है, तेसमा है, खाली ओनते देखा कहा हमरा बड लड़की नीक है, आगू के बात कर। ए आगो बार बार ओकरा कान में कथी कुछ कुछ ठीक है करथिन? ठीक है हमर ठीक। ननद के मोबाइलो देखै छी हाथ में? नहीं, नहीं। है अहाँके बेटा मोबाइल देखने? नहीं नहीं, एकरा तऽ बिजनेस है ताहि दुआरे। हेलो करैयो। अच्छा ओ सब बात छोड़ू, छियै। कहे है छै, लड़का कि लड़की लड़की कोनो तऽ लाखों में एक है। काका तऽ नहीं लड़की कहलकै, अहाँ पसंद कहै भऽ छियै। गेलै। अहाँ अपना फायदा के लिए हमरा बहिन के फंसै नहीं चाहै छियै? नहीं, ओ हमरा कहै हम छथिन ना। कहै छी। यो अगुआ हम ना भेली तऽ दुनू तरफ हम ही ना बतायब। रुको, अपना बहिन से पूछ ले छियै। छोटी, लड़का पसंद हो? ठीक से देख लिअ बुच्ची। बाद में नहीं बोलिए भैया हमरा फंसा दिला तू। जे पूछबाक ये पूछ लिअ, उठा बैठा के देख एक लिअ। पूछते तू पूछ ले जे पूछे के होतै। लड़का सही सही बताओ, उठ के उठू तो देखो पैर। जा की है? चला फिरा के पूरा पीछे घूमू तो। देखियौ। फोन में ककर नंबर फोन आबै? कहाँ देखियौ फोन है के न, फोन में नंबर कहाँ किछु है? हमरा पता चलल तऽ देख लेबै, हमरा से गोरा केओ नहि भेटत अहाँके। किछु नहि होत। अगर की हमर कहऽ ननद के चाहै छी किछो अहाँ? दुख पहुँचतै तऽ अहाँके ननद के कैला दुख होतै? कुछो नहि दुख होतै। ठीक छै, बैठू। बोल बुच्ची, पसन्द छै? भाभी, अहाँ जे कहबै से ठीक है। हम सब जे कहबै से करतै। तऽ हमरा बहिन के दुलरुआ जिंदा रखबै, कोनो दिक्कत नहि होय के चाही। नहीं नहीं, से केना होतै दिक्कत? हम अपन बेटा के तऽ दिक्कते नहि दै छियै, अहाँके बहिन के दिक्कत देब? साकिया तऽ एखनो चलि जाउ, ठीक? नहीं नहीं, शक नहीं, आ आ या नहीं कि हाँ दुनू के जे है के जे कनी देर के नहीं बात करे ला भेज दू। तऽ कह दियौ ना, मॉडल तऽ जमाना की है, हेतै, दुनू बात राजी कऽ होतै लियौ। तहने ना शादी होतै। हाँ हाँ। हँ देखियौ। हमरा ननद में दाल में काला नहि छै। आखिर बात हमरो कऽ लियौ। तऽ अथी पसंद होय के चाही कि अहाँके लड़की इच्छा हमरा उतना पसंद बात कऽ लियौ। केकरो जिंदगी के सवाल अच्छा है। अहाँ सब ओ बात कऽ के वएह तऽ कहै आउ, छी हम सब बात आगे करू। की लेन देन होतै से पूछि लै छियै, जा। कहियौ ने लड़की के चलै लए। जे छोटी जाउ। चलू नीक से आउ। बात कऽ लियै। पूछा ना, कुछो देबो लेबो करतै? हाँ हाँ, कुछ कुछ देबो लेबो करबै की? अहाँ की लेबै, बाजू ना। हम लै के तऽ चाहै छी 2 लाख रुपैआ आ 2 भार सोना, एगो अपाची। कोई दिक्कत नहि, अहाँके देब, बस हमरा बहिन के कोनो दिक्कत नहि होय के चाही। नहीं नहीं, तब तक कोई दिक्कत मियाँ। देखा फसलहुँ काका, फसलहुँ। तऽ हमरा 3 जोड़ा एहि बेर शर्ट पैंट दिहा आ तीन एगो जोड़ा, हाँ, कोटो हाँ। सिया दिह। हाँ हाँ, तोरा देबौ देबौ, लेकिन तू ई बात आगू और बढ़ो, 4 लाख कहि दिया। नहीं नहीं, आब एक बेर जे कहि देला उतने पर रहतै। ठीक छौ, चल। की बात करै छी साइड में जाके? अहाँ आगू आ, बार बार ओकरा कान में कथी घुसाबै छियै? ओकरा कुछो समझाबै नहि। छियै कि लड़की के कोनो दिक्कत नहि होय के चाही। नहि, एते हमरा पाइ दालि में लेला काला लगे है, तऽ बार बार ओकरा कान में अहाँ घुसा दै छियै कुछो नहीं ना नहीं, कुछो। कुछो दालि में काला नहीं है। ककरो कोनो दिक्कत नहि हेतै, बात क्लियर रहतै सब। खुल के बाजू, अहाँके जे चाही ओ मिलत। हाँ। देखू, शादी बियाह भऽ जायत, लेकिन हमरा 2 जोड़ा डना डोरि आ 2 जोड़ा डोरिया पैंट देबै ना? एतने बात अहाँके कहै छियै, कोट पैंट अहाँके दऽ देब। ठीक अहाँ बस है। हमरा बहिन के शादी करा जे देब। लेबै एके बेर खुलि कऽ बाजू, ठीक? भऽ गेलै बात, दिखाना हो लड़का लड़की के बात भेलै कि नहि? चल चल, अभी कहाँ जेबी, अपने ना हैया आया। हमसब बजा बजाउ दै ने छी लड़का के। रुकू ने। देखियौ, अहाँ हमरा पूरा पसन्द छियै, बुझलियै? तऽ अहाँके की विचार है कनि? हमर विचार ये, एते टाइम कथी ला लगायब, चलू तब मंदिरे में शादी भऽ भागि जायत। कऽ श्यामा मन्दिरमे शादी कऽ लू। तऽ हमहूँ तऽ इहे चाहै छी कि छोड़ू अगुआके, हमर बाबूजीके, चलू अपना सब शादी करै लए, चलू। देखियौ ना, लड़का लड़की के बात भेलै तऽ बजैयौ ना। हाँ, बजाओ चलि बजाओ। गेलै। देख के आता ओकरा कते देर से बात करे है। बात कर दियौ ने। हे भऽ गेलै कते बात कर, शादी के बाद तऽ बाते करैत रहतै। लऽ के आ ठीक जो। छै, अहाँ सब बैठू, आबै छी। रे आओर बाजू काका। चुत्तर गरमा गेल। बैठू ने काका, बैठ। बाप रे। कते बीघा जमीन है काका अहाँके? आ, हमरा ये 3-2.5 बीघा है। आ घर कते? घरारी तऽ हो गेलै 2 कट्ठा है कन। गाड़ियो आर रखै छियै कि नहि? हमरा बहिन के घूमे के शौक है गाड़ी से। ओ 4 चक्का गाड़ी रखने छै, नहि होतै तऽ अपन अपने से दऽ दियौ ने 4 चक्का गाड़ी, ओहोमे घूम सकैया। हाँ हमरा पास है 2 बीघा जमीन। गाड़ियो आर छै ने? हाँ ओ गाड़ी सब सब हमरा पास। हमरा बहिन के घूमे के मार्केट बहुत शौक है। हाँ ओ तऽ सब छत पर नहि छै। नहि छै? अहाँके बहिन नहि छै, नहि। माँ ये हमरा बहिन के लऽ के चलि गेल अहाँके बेटा। नहीं नहीं देखियौ ना होते कहीं पर। नहि छै, हम देख के एलियै, हम पागल छियै। नीक से खोजली तू? हम देख के एलियै, पूरा जगह देख के चाउमीन एलियै। खाइ गेल होतै दुनू गोटा। अहाँके बेटा हम पूछि के जैतै। हमर बहिन कहूँ गायल हो तगुआ तऽ तोरे नहीं छोड़ब। फोन लगाओ। फोन लगा, फोन लगा, मोबाइल नहीं छीन लिया। ओकरे लग है। हाँ देखियौ अहाँ लऽ के चलि गेल। तोरा बोलने छलियै ने ओकरा साथ रहै ला? हम छोड़ा बात करै छलियै, दुनू तऽ दूर में हटि के रही। हम की करऽ जैतियै ओतऽ सुनै लए? ओनिये से चलि आयल, बात करू पूछू कहाँ। हेलो हाँ आय की भेलै रे? ए की भेलै? सुने दा ना, रुका ना। स्पीकर ऑन करू ने। स्पीकर ऑन करू। अहाँ एना कोई कथी लए करै छियै? अच्छा ठीक है ठीक है। अरे के कहल किछु बाजबो करू ने। ओ की कहल का कि आप सीधे घर पर आबा, उता लऽ के मंदिर में भाग गेला बियाह करे। अरे की बात छै कने हमरा कहू ना अहाँ सब। अगुआ बार बार तू सब कथी बात करै छी? खुल के बात कर। देखियौ अहूँ के दहेज बचि जायत, लड़का लड़की चलि गेल मंदिर में बियाह हमरा करे। दहेज के कोनो नहीं चिंता नहीं, हमर बहिन चलि जेतै, इज्जत चलि जेतै, ओकरा बाबू के नहि छोड़ बांध के राखबै जब तक हमर बहिन नहि हेतै। अहाँ लऽ के आउ ओकरा, अहाँ लऽ के आउ, नहि जाय देब। हमर ननद के अहाँ जिंदगी जाओ, बर्बाद लऽ घर के आउ। बरातियों के तैयारी ओकरा ओकर करबे के बाबू है। चाही तऽ हमर बहिन के लऽ के आउ, नहि छोड़ब एकरा। अहाँके बेटा के एकरा रख के लगा देलियै अहाँ। लऽ के आउ अहाँ। निकल गेल। नहि छोड़ब एकरा। फोन कर, फोन कर। डंडा छोड़ू अहाँ। नहीं, लऽ के आउ। छोनो के व्यवस्था करे के है। परसन नहि, हमरा बहिन के लऽ के आउ अहाँ। नहीं नहीं इज्जत चल जेतै, दहेज चल जेतै, दोबारा इज्जत नहीं आबे है। मुँह की हमर देखिए बहिन समाजमे चाही। हम सब, चलू ना अहाँ सब हुमे अहाँ के मिलत। बोलू ना जे दहेज चाही हम देब। एतऽ से तैयो भाग गेलै, लड़का के लऽ के आउ। जेतै तऽ 4 गो लोको देखतै। आ की बैठू करतै काका, बैठू छै ननद? यहाँ बैठू, जब तक अहाँके बेटा नहि आयत अहाँके नहि जाय देब। चला ना। नहि जाय देब एकरा, अहाँ लऽ के आउ, एकरा लऽ के जाउ। ठीक है तऽ हम जाइ छियै। हाँ रिटेन ऑफर रहत अहाँके। बजैनिया, बेटा लाओ बाप लऽ जाओ। ठीक है। काका पकड़ना एकरा। नहीं मिलत हमर बहिन तऽ अहाँके नहि छोड़ब। अरे छोड़ देना, घर पर भैंसी के सानी जे लगबे के है। सानी के चक्कर में बहिन के इज्जत चल गेलै उ नहि। आ 2 लोटा दूध छूट जेतै ओकरा देबै। हम अहाँके दूध देब, हमर बहिन के बोलाओ, एकरा बांध के रख। आ के देखै छियै करबै एलै कि दूध? नहि। हम रखने छी बांध के रख एकरा, हम अहाँ देख के जाउ, आबै हम छियौ। पकड़ने छी। छोड़िए ना। ए, गट्टा छूट जा। ए, गट्टा।